बड़की दाइ ये देखथुन व्यर्थके जीभक स्वादके लेल खेनाइ नहि खाइ जे मानि लिअ जे सूट नहि करैए जे नहि पचैए सेहो लोक अपन स्वादके दुआरे स्वादके मारल नहि होइ छै लेकिन खेबे करब तऽ ओ पचल नहि शरीर नाश हँ व्यर्थके अगर विवाद बढ़ायल गेल तऽ ओहिसँ रिलेशन खराब सम्बन्ध खराब व्यर्थके अगर चिन्ता केलहुँ तऽ ओहिसँ जिन्दगी खराब व्यर्थके चिन्ता करैसँ कहतथि कि जे लोकके तऽ चिन्ता होइते छै तऽ चिन्ता होइ छै सबके धियापुता छै पढ़ेनाइ छै लिखेनाइ छै बियाह छै दुरागमन छै तऽ ई सब व्यर्थक सोचनाइ नहि भेलै लेकिन व्यर्थके सोचनाइ जकरामे छै जकर जे हमरा चारि पहिया गाड़ी भऽ जाय तऽ हमरा लगमे 5 मंजिल मकान भऽ जाय आ ओकर औकादे नहि छै तऽ एहन एहनमे की हेतै ओकरा टेंशने हेतै, चिन्ते हेतै ने। ओ चिन्ता तऽ मारुके चिन्ता, ओहिसँ जिन्दगी तऽ नष्टे हेतै ने।